सब सब हमरा उपटा देलक हन, रहऽ नहि दैया। शौक से भाई तऽ हम अपना सुखे रोपने छी आ तब अहीँके सब उपटा देलक। एक मिनट सुन होइए कि सी I D लगेने रहैए कि की लगेने रहैए से नहि कहि से हमरा उपटा देलक हन। बाप रौ बाप, एहन भाइके के करए खाए कोइ उपजाबे। गाछो कते नमहर नमहर भऽ गेलै से नहि लग्गी लगैए, लगबऽ पड़त। एहि सब दुआरे करैत नहि रहै छी भिंडा भिंडी ओगरै दुआरे के 24 घंटा ओगरैत रहए, दोसर काम होइ नहि यऽ। इहो दए छै, लिबऽ पड़तै गाछके, लिबऽ पड़तै। कते नमहर भऽ जाइए, तोड़ैयोमे दिक्कत होइत रहैए तोड़ैयोमे। जो जो जो, उम्हर देखिए कनि। झोसिया सबके फुल्ली तक बिछ लैए। झोसिया सब रोपै लए अथी होइ छै, खाली भाइके अनकर खाइमे बड़ मोन लागै छै। सब तोड़ि लेलक हन, एको गो नहि रहऽ देने यऽ। कहाँ होइ छलै भाइके 5-5 किलो, से नहि भेल हन। झोसिया सब नहि तऽ नहि एहन एहन झोसियाके जैसे आबै तऽ पकड़ा गेलै फ्रंट पर, तैयार तऽ छोड़बै कहाँ हम। झोसिया सब इएह देखै पर रहै छै कखन गेल आ नहि गेल, कहियो तऽ पकड़ाइए जमे। झोसिया दैतन ये, छोड़बौ कहाँ हम तोरा, कहियो तऽ फ्रंट पर पकड़िए लेबौ। तोरो से एक पर एक हमरा सी I D रहै छै, छोड़बौ कहाँ हम। झोसिया नहि तन गेल एको गो यऽ, सब सुनै लेलक हन झोसिया सब। सब अहीँके खाली खिज्जा खिज्जा तोड़ि तोड़ि के चलि गेल, खिज्जा खिज्जा। झोसिया सब एहन एहन के लकवा धो लेबै के तोड़नहार के, घुनाथी पकड़ि लै तोड़नहार के। जहिया पकड़ा गेलै तहिया तऽ हम छोड़बै हम कहाँ एकरा, तऽ हम पाँती पाँती हम दागि देबै हम बान्हि के, तब नाम हेतै। कहतै हँ हे लिअ भिंडी। आनि देलो बाबू। हाँ। कखनी गेलो तोड़े ला? हे देखने केतनी बेला सब तोड़ि लेलको। तो अतने भिंडी से की होते? तो जएह तो सएह कर। बुझ ओते भिंडी लग चोखो नहि हेतौ। हाँ भऽ जेतै, दालि भात आ कनि भुजिया भुजि देबऽ, खा लिअ चारि गो। अते भिंडी रोपने छ तब केला एतबे भेल? सब सुरैर लेलको, फुल्ली तुल्ली टोटल तोड़ि लेलको झसिया सब। बज्जर खसै है, रोपना में नहीं होय है, दोसर के बाड़ी शौक से बाड़िए हेतै बाड़िए के तक खाइ ले। सब बुझ न, रोपना में नहीं होय है अपना आ दोसर के बाड़िए बाड़िए तक नहीं फिरती, केकरा बारे में कथी है, केकरा बाड़ी में कथी है, सेहा सब देख। गाछ लिबा लिबा के तोड़ि लेलकै, एको गो रहऽ नहि देलकै। हमरा मन छै आइ हैत बेसी तऽ खायब 2 दिन पर। कछबी भऽ जेतै मुँह में, कछबी जे तोर नहि होतै तकरा कछबी भऽ जेतै मुँह में, पचतै नहि, फेर झोरी पकड़ि लेती जेना खेतै तऽ। रोपैमे बहिनके बड मेहनत लागै छै, कमाइमे से नहि बुझै छै चोर सब। खाली बहिनके तोड़ैमे बड मोन लागै छै, दिन राति बहिनके खोटऽ पड़ै छलै। राति चोरैबते दिन चलि जेतै, चोरैबते दिन चलि जेतै, ओहिसँ गुजारा होयवला नहि है। चोरी कऽ कऽ कए दिना खेतै? ए बेठुल्ला ससुर कहाँ छी? बुझा गए तू कतऽ छुटि गेल छली? जीजाजी के दीदी गए। अ जीजाजी मत कहिए, रखिए अपना बहन। अच्छा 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 जीजाजी चलिए जल्दी गोर से लगै लगा। छी। जा अहाँ खुश रहिए। एते पिनकै छियै किया यौ? नमा की भेल है बेसी बाजिए नहीं आप, बेसी बाजिए नहीं। केना किया नहीं बाजिए से कहू? एक नंबर का कुत्ता है आप, कमीना है आप। हाँ, हमको तो ठक ही लिया। हम ठक लिए। यौ जीजाजी, केहन छी अहाँ? केना कहै छी बाबूजी के कुत्ता कमीना? है कहेंगे नहीं, एक नंबर के बेहुदा है, बेठुल्ला है, निठल्ला है। आप है के बेठुल्ला जरा चाहिए सोता है। हम बहुत छोड़ुआ है तने ते नमन मो के बहुत छोड़ुआ बना दे। खिसियाल किया छी कैला तऽ अरे काहे न खिसियाएंगे ई दम दूसरी मौगी गदर गदर खाली खाइया आलू बटा जका कहैया हमरा बीमारी देनिया हमरा ई होइया आइ उ दुख होइया परसू उ दुख होइया ओ बा भऽ दीदी आँय कथी होइ हौ पेट में गैस बनैया खैबियै देखी अरे बाप रे देखी बाप। देखै छियै ने अरे ये नहि तऽ इहो से बेसी पारा जकाँ ढकरैत रहै इहो से बेसी तऽ इलाज करेबै से ने है इलाज क्या करे है सही तऽ कह हाँ, क्या करे आम पाचक दिया हम ओहो दिना खरीद के हजमोला बड़ा हैं? दाय गे आम पाचक से नहीं ठीक होइए नहीं ठीक होइए आइए तऽ नीक जकाँ दवाइ करेबै ने तऽ ओतऽ किया उठा हाँ, कऽ हाँ, हाँ, हाँ। नीक डॉक्टर लग लऽ जइयौ ओकरा सुनिए ससुर जी देखिए आपको कोई न कोई बेटी को हम रखना चाहते हैं बुझिए कि नहीं हाँ। हम सीधी सी कहते हैं मोटकी के हम देते हैं अपना आ वो पतर की जो है कुमर की ओकरा हमरा हाँ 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 बड़ा हम ले बड़ा जाएंगे। ई कोन बात आँय ई बड कोन नीक बात कहै छियै लिअ पानी अरे निक कह रहा है हाँ लाइए दाय गे भयल रास्ता मोटकी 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 कहते लेल बताई त चलिए केहन छी चलिए साली जी हमरा से आओ न काम हमने नहीं है ले चलिए। जाइए एकरा कतऽ हम जाउ अरे आप रहिएगा हमरा जरे अब कहाँ आप जरे? आपकी बहन रहेगी तो हमहूँ लेबै दुनू बहिन लेबै साथे बाप माय गे हम कतऽ जेबै गै तू तरफ बाप होना बाप नंगना चलो ई कहाँ हम जाएगा किया जेबै जाएगा दीदी न ई। जेतै अरे दीदी न जेतै यौ ओकरा हम रिटायर कऽ देलियै नहीं नहीं से दीदी सब न नहीं जेतै नहीं तऽ नहीं हमरा पीछे किया अहाँ दौड़ पुरना गेलै पुरना गेलै ताहि दुआरे है से सब मत छोड़ के बात करिए हाय कथी है कहीं से देखिए कथी ससुर देखिए? जी देसी बाजिया नहीं आप आप नहीं जाते बात। लबर लबर करते हैं आप लपड़ लपड़ करते हैं समझते हैं कुछ हो आप समझते बेसी हैं समझते हैं क्या नहीं समझते क्या समझते हैं बाप के अलुआ फिर बात बाप का करते हैं। अलुआ कर रहे हैं। बात करिएगा मुंह पे पकड़ के फेंक देंगे निकाल देंगे घर से। बाबू ए! बाबू, शांत रह तू शांत रह नहीं झगड़ा कर ना चलो अपना घर चलो फिर मारता है ये तो। फिर अरे, मारता है मारेला बाहु। शादी की है है मारे तो मोटकी का हम रखें। रखिएगा नहीं मोटकी का हम नहीं रखेंगे किन्नो जीजाजी। हाँ। रखने पड़ेगा आपको नहीं तो काट देंगे गराज से ए, क्या पूछते हैं छेड़ना टाई का का सोच डाल देंगे आप हम। सब पहले भाई के ठोक क्या देंगे। समझते हैं? निकलिए पहले ठोक के दिखा देते निकलिए पहले। हाँ, क्या कर चलने न देंगे क्या रोड। कर लीजिएगा यार, हर जीजा। चीज कर लेंगे। आपका गांव है तो जिम्मेदारी तो जिम्मेदारी नहीं हुआ है किया देखी छियै छियै आपको कहे ना चलिए हाँ, चलिए हम ये। खेल ले जा रहे हैं क्या बुझ रहे हैं आप फिर देखिए क्या फिर देखिए क्या बुझ रहे हैं बेजा बात कर देंगे खंते आपको बेजा बात कर रहे हैं। आइए पहले इधर हम बिसर जाएंगे कि हमारे ससुर बुझा हमार ससुर है ये हम वो बिसर जाएंगे आपसे कोनो अथी नहीं फट जाइएगा हाँ, फट जाइएगा फट जाइएगा। है समझा लीजिए बाबू समझा लीजिए समझ हमको जाओ। कौन समझा कुल्हाड़ी का हड्डी तोड़ देंगे हम सोचे आपको जवानी के तोड़ देंगे देख ले देख देख लीजिए हमको बुढ़ार का आपको हमरा जवानी चिताव के में तोड़ बतिया रहा है बाबू बुढ़वा शांत रह तू जीजाजी अहाँ किया देखी छी ऐसे समझदार तऽ बनू कम से कम उ बाबूजी छथिन कुछो कहि देत हुनका बात के बुरा किया माने छियै अहाँ केना तऽ ने कम से कम बुरा शांत माने? रहू तऽ सब की चाहै छी एहि मटकी के लऽ कऽ बेमरियाई के लऽ कऽ हम झेलैत रहू जिंदगी भरि आँय। अब अहाँ सब कहियौ हम कथी कोन सुख के केलहुँ बियाह कोन सुख के केलहुँ कि हम बहु करब हमरा कऽ धऽ कऽ बहु देत खाय लए आ टांग पसारि के खायब हमरा मायके सुख देत आ से देखियौ ई भरि दिन रहैया बेमारी के लायक के कहैया ई बेमारी है परसू ई बेमारी आ ओहि लायक के घरमे पड़ल रहैया गजर गजर खा के आँय, आ हमर माय कऽ कऽ के एकरा खिबै हमर माय करे वाला हाँ गे दीदी दाय गे हम की करिए हम अपना मन से थोड़ी बीमारी पैदा कऽ लै छियै अपने बीमारी नहीं भऽ नहीं जाइ। तोरा जानै छियौ मुर्गी याद नहीं तके तू हत बना पे ओते पे ठठिया दियो तोरा ढक दे तू छोड़ धरे दे छे बाबू। तू ओते पे ढक धरे आइ करे गे, छे तोरा जानै छी हम पहिले से तू काम चोर सब छी पीने नहीं छै। आ काम के डर से तू एना करत हमरा पता है बाप रे बाप। लेकिन कहिया तक इहाँ नहीं छे कहिया तक नहीं चलतो आ तो तबे के कोरिया के बाबू नहीं मारह ना दीदी के नहीं मारह ना मारला पिटला से ई करे लगतै काम के रे बाप। तै सोच के खाली हम खाइ एलहुँ छियै गोगराबै छी से बुझै छी सौसे गै आ दीदी तै सोच के एलहुँ कहलहुँ की एना जाइ नहि छी बसै वाला छी सासुर में एना जे करबी तऽ केना के सासुर बसबी जब शादी ब्याह कऽ के सासुर गेले तऽ नीक जकाँ घर परिवार सम्हारबी ना घर वाला के कमा इज्जत अब है, अहाँ सब देखियौ साली जी कऽ धऽ कऽ देबही अब अहाँ देखियौ अहाँ खाना बनबै छी कि नहि हम बनबै छियै आ एकरा करही धेने रहै गन आँय, टुनकी धेने रहै खाली पेटेमे दर्द होइया एना कैला से नहीं चले वाला हो टुनकी धले तऽ इलाज करा दिअ ना जा आ चुप तू काम छोड़ कहीं के नहीं तो सब जाकर बहिन के नीक जगह काम धंधा करिए बुझली हे आ जो सासुर लऽ जाओ ओकरा पहिले हम नहीं ले जाएंगे हम कहते हैं कथी ना ले ले जाएंगे? नहीं ले जाएंगे जीजाजी हम भले कुमारे रंडवा जिंदगी जी लेंगे लेकिन हम ऐसे नहीं काम करेंगे जीजाजी हे जीजाजी एहन बात नहि बजू एहन बात नहि ले जाओ ल ल जाओ नहीं जीजाजी हमरो इज्जत बचि जाए ना। इज्जत बचि जाए इज्जत के बात नहीं इनकर बेटी कोनो काम नहीं करे करते नहीं करते तो फेन हमरा डांग धरैत रहे ल जाओ, ल जाओ। ई कहै छथिन तें हम लैयो जाइ छियै नहि तऽ हम नहि लऽ जैतियै हम तऽ सोचने छलियै हिनका छोटकी बेटी पर देखियौ छोटकी बेटीके लऽ जइयै अहाँके जिनकासँ शादी भेला हुनका न रखबै हमरा लऽ जाके की करबै अहाँ से तऽ सही बात कहै छी सही सही बात कहै छी ने आ हमरा लऽ जेबै तऽ काइ दिन रखबै बड़ से बड़ 2 दिन 4 दिन, फेर पाँचवा दिन हमरा अपना घरे आबैके छै। जेकर मांग छुली आब ओकरे ओकरे ने राखबै। रखबै। आब सबटा काम धंधा आ कोई भी गलती करो तऽ समझा बुझा के काम धंधा करायब, समझा बुझा के राखब आ तू अहाँ समझ सब समझा दियौ। से समझ हम गेलियै? समझ गेलियै। हम समझा देलियै, लिअ। चलू। लऽ के जाओ। गोर लगते हैं। चल ना दे। कहलहुँ 50 गो रुपैआ है तऽ दऽ दस ने। ओहो घुरती हम पैदले एलहुँ, आइयो घुरती हम पैदले जेबै। अच्छा, हम दऽ दै छियै तोते, हम दऽ दै छियै। ठीक है। अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छी? आँय, की टुकुर टुकुर ताकै छी? जे जाहि काम से एलियै ओ काम बनिए नहि देलकै हमर ससुर। की कहै छी, हम तऽ सोचने छलियै ई मोटकी तऽ हम दूसरीके छोड़ि कऽ आ अपन ई पतरकी साली जीके लऽ कऽ हम चलि जाउ, लेकिन हमर ससुरबे प्लान नहि बनै देलकै, फेल कऽ देलकै प्लानके। आब की करियै? लेकिन हमरो ससुरजी कोनो गलत नहि कहलकै। आब हमरा नसीबमे इएह मोटकी सटल छलै कपारमे, तऽ आब मोटकिएके आब जिंदगी भरि झेले पड़तै। ठीक है बाबूजी, जाते हैं। जाओ, टेम्पू पकड़ ले आब। हाँ। पहुँच के फोन कर दे आब। जाइ छी तऽ फोन करब। बाय जीजाजी, बाय बाय। बाय बाय। बाय दीदी, बाय। बाय बाय। टाटा। बाबूजी, टाटा टाटा। हाय हाय। बाय बाय बाबूजी, बाय बाय। छौरी मौगी से हाय बाय बाय। खेते। तोरा बाय बाय, बाय बाय। यौ, भऽ गेलै, जाउ ने, कते बाय अहाँ करब?